केना छै चार ना चार ना चार ना एकरा एकरा जे लोभर जाबो तऽ हमरा कहते ढाही मार ढाही मार ढाही मार ढाही मार आ सौंसे गाम काकी तऽ हम ककरा पता की आधा उम्र बीत गइल आधे बाबा की घास खो ना घास घास की सुखल नहि खाइ छै केना हो ठीक ठाक छै ने मशीन ठीक हो ने हाँ बैटरी के दूगो लगी ने बैटरी सही है चल एना कर तो चल चल ना चल ना ढाई मार दिया देखी बिले देखी ता अरे ये ना अकेला करे छे तोहर लवर के लागम देबू कत से ओ भाई ये ये खांसी से परेशान छी आ सौसे गाम काकी त ककर पता की आधा उम्र बीत गइल आधा हवा बाकी आधा उम्र बीत गइल आ बरे के जब आ कथी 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 हम भुतला गेल छी कोन गाँव है आई गाम जब हां हाँ ई गाँव में कोन गाँव है मौगी पाटी कहिए मौगी पाटी नाम कहू एहन भेलै मौगी पटिया मौगी पाटी गणेश के बतो ने कथी नाम है गाँव के मौगी पाटी वएह बात कथी बार बार दोसर नाम नहीं है हाय मौगी पाटी त गए मौगी पटी मौगी पटी मौगी पटी ओ, ओ, तनका लगे हमरा कैला मारे छ गाँव के नाम मौगी पटी है हाँ? ला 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 चल रे चल तो साल चरबो ने कर जरा मार किया तोरे कराना में रबा करी तो तो बकरी तो छबे नहीं करे तो हमर लाइन मारब हो हमें फलाना गाम जाए के मुसमारा दवाई लावे के कता है हो हमार जाए के है बेटा हमार जाए के है जल्दी करो ना हमार जाए के है हमार जाए के है जल्दी बोलो ना जे अबे तो मारबे करी बोलो जल्दी बोलो कदा हमार जाए के ओ मत तोरा मार देखेला हाँ मुसमारा दवाई लाव के मुसमारा दवाई लावे के मुसमार मुसमारा दवाई लावे के जल्दी जाए के ओ ओ नाम कहो ना तो हमरा पहले बात बुझा ना पहले हाँ तो बोलो ना तू जे अबे जरा मारबे करे तो हम केना कहियो मारबो ना हाँ फलना मत जल्दी कहो ना मुसमारा दवाई लावे के मौगी पटी मौगी पटी तोरा मिस कॉल मारबो कखने घर से बाहर निकली है गे गे छौरिया गाछी में कोचिंग करेबो गे हाँ ओ गांव के नाम कथी है बाब एक बाजी कहलियै तऽ सार बड मारि मारलक एगो आरो छोरा बड मारलक एहि बाजी तऽ छौरी है ओ बाहु नहीं बजबे ताहिमे गाँव के नाम हाँ नहीं बजबे कहा ना वही गांव के नाम कथी है कथी कथी तखन सब कहै छै तोरा कान में कथी है हम नहीं कहब हमरा नहीं कहब यऽ वो नहीं तो तू नहीं कहब नहीं। कहा गांव के नाम कथी है हम नहीं हम नहीं कहै छी तऽ लोक मारै हमरा नहीं कहबे हम कथी कहै छै से तोरा आ कान में? तू सौसे कहा गाम ना जल्दी गाँव काकी के नाम कथी तऽ है? सौसे गाम काकी तऽ हम ककरा पता की नहीं हाँ कहा ना जल्दी आधा उम्र बीत गइल हमर आधा बाबा की कथी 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 ओइ गांव के नाम कथी है ओ बा कहि जाय हाँ कहा ना जल्दी हमरा के लेट कहो ना जल्दी यार लेट हो जल्दी कहो ना नहीं मारबो नहीं कहो ना, मारबो। जल्दी कहो मौगी पट्टी कथी है मौगी पट्टी लाज शरम नहीं है तुमको हाँ तखन से एकरा गांव के नाम पूछे से अभी जाके के मौगी पट्टी मतर बाप इहे संस्कार देने हो तोरा रोड में बैठ के मकई चरा के छौरी आर के मौगी जवान पट्टी जवान छौरी के देखै छी तऽ हमरा एना से कहा जात रहैया बोतल खसा जवान जवान छौरी आर के देखै छी तऽ कोना के कह दे ओ, मारू ने कथी देखै छियै कनको दिमाग नहीं छौ तोरा ओ भाई मौगी के देखे जो तऽ कहै छै यार मार तू गोर लगे छौ तू चल जा तू परानी हम नहीं रहबे मतर मतर बाप कुछो संस्कार नहीं सिखेले चलू ये चलू अपना कम से कम काकी नहीं बुझाइ एकरा। ककरा पता की आ आधा उम्र बीत गई ए सार है तू हमर बात के दुश्मन सार के मार कत बने मरू के भैया ओवर मार को ओटा मौगी के आ दूगो मौगी छौरो जोरे दे सार हे अते पानी नहीं दे डूब के मैं तो सार नहीं तर का का तू कहलिया निकल ककरा मार के मौगी मौगी मौके मारते रे मरता बा क्या देखो भैया सार मर से इज्जत दे से बेच से तो भैया देखो ये छिनरी के साय है देखो तो खाली लो हां बुझलिए ई जे छै आय एकरा कर्म मार तोरा खाइ छै विश्वास नहीं हो के ई दुर्गा माता के है के हाँ। आय आ तुझे विश्वास नहीं हो आ तेरे चक्कर में तोरा मरल कुआ चुप भऽ गेल, भऽ ए, गेल। सुन हाँ। सुन हां आप के चिन्हा देता हमरा अब भऽ गेल भैया सुनो चिन्हा देता हमरा भऽ गेल छोड़ दो, छोड़ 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 ले चुप नहीं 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 नमस्ते हम एलिसा बसनेत अहाँ सबके ई मैथिली कॉमेडी केहन लागल उम्मीद करै छी नीके लागल हैत। यदि नीक लागल हैत तऽ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब और साथ में घंटी बटन सेहो दबा देब। जियो मैथिली 2 चैनल के सब्सक्राइब करेला नहीं बिसराब। Thank you. Thank you.